प्रणाम, नमस्कार। हम छी सुजीत कुमार झा। आइ फेर सोमवारी अछि वा ई कही साउन महीना दोसर सोमवारी। भोरेसँ मन्दिर सबमे, शिवालयमे भीड़ लागल अछि। जतऽ देखू ततऽ महिला सब, पुरुष सब फुलडाली लऽ कऽ मन्दिर जा रहल देखल जा सकै छै। मन्दिरमे तऽ ओहुना भीड़ अछि। साओन महिना शिवजीसँ जुड़ल विषय अछि। साओन महिनामे शिवके पूजा कयलासँ सब देवताके पूजा करऽ बराबरके फल प्राप्त होइत अछि। एहि दुआरे सेहो एहि महिनाके महत्व अछि। साओन महिना धार्मिक, प्राकृतिक एवं सांस्कृतिक दृष्टिकोणसँ महत्वपूर्ण भेलाके कारणे ई महिनाके विशेष महत्व अछि। आ खास कऽ साओनके सोममे शिवजीके व्रत एवं पूजा करऽके चलन रहल अछि। पार्वती साओन महिना भरि निराहार रहि कऽ, मने उपवास कऽ कऽ, व्रत रहि कऽ, कठोर व्रत रहि कऽ भगवान शिवके प्राप्त केने आ धार्मिक ग्रंथ सबमे उल्लेख अछि। अहू दुआरे महिला सब एकरा विशेष महत्वके संग पूजा करै छथि। आ साउनमे व्रत केलासँ, शिवजी पूजा केलासँ अपने, पतिके, संतान आ परिवार सबके कल्याण होबऽके धार्मिक विश्वास अछि। महीनाके आओर दिन भले ही नहि करैत होथि, मुदा सोमवारी उपवास मे बैस कऽ वा कही जे सोम दिन व्रत बैस कऽ, उपवास रहि कऽ, निराहार रहि कऽ भगवान शिव के जल अर्पण करबाक परम्परा रहल अछि। साउन महीना भगवान शिव के हम पहिने कहलहुँ जे विशेष पूजा आराधना करबाक परम्परा अछि। ज्योतिष शास्त्रक अनुसार सोम दिन स्वामी भगवान शिव भेलाके कारणे एहि दिन शिवोपासनाक विशेष महत्व मानल गेल अछि। शिवके व्रत आ विशेष फलदायी होइत अछि। एहि दिन अपने आ परिवारके सुस्वास्थ्य, दीर्घायु आ विभिन्न कामना कऽ व्रत उपवास बैसल जाइत अछि। हस्ता नक्षत्र युक्त सोम दिन व्रतक प्रभावसँ पार्वती भगवान स्वामी के, महादेव के स्वामी के रूप में प्राप्त केने प्रसंग पुराण में उल्लेख अछि। हिंदू धर्म में साउन के धर्म कर्म के महीना कहल जाइत अछि। एहि महीना में व्रत, दान, पूजा पाठ आदि केलासँ कतेको गुना फल प्राप्त होबाक जन विश्वास रहल अछि। पुराण सबमे मुख्य 3 टा व्रतक चर्चा अछि, जाहिमे साउन सोमवारी, 16 सोमवार एवं सोम प्रदोष। सोम दिनक व्रत विधि आ अन्य व्रत जेहने होइत अछि। ई व्रत सूर्योदयसँ प्रारंभ भऽ तेसर प्रहर धरि कयल जाइत अछि आ एहिमे एक दिन पहिनहिसँ सात्विक भोजन कयल जाइत अछि। एहिमे बहुत रास समस्या सब समाधान होइत अछि। सावन महीनामे रुद्री लगाबऽके चलन अछि। रुद्री मने रुद्र शतरुद्रीय वैदिक मंत्र पाठ कऽ शिवलिंग के शिवलिंग में अभिषेक कयल जाइत अछि। आ खास कऽ रुद्री के लेल ब्राह्मण द्वारा रुद्राभिषेक कयल जाइत अछि। वैदिक मंत्रोच्चारण सहित जलधारा सँ शिव के अभिषेक कयल जाइत अछि। धर्म, कर्म, काम, मोक्ष ई 4 बात के इच्छा करऽ वाला रुद्री पाठ द्वारा आशुतोष भगवान के प्रसन्न कयल जाइत अछि। रुद्री प्रसन्न भेला से संपूर्ण इच्छा पूरा होबऽ के जन विश्वास रहल अछि। साउन महीना शिव के प्रिय लागऽ के कारण ई अछि, ई महीना में अधिक वर्षा होइत अछि, जाहिसँ शिव के विषदग्ध तापयुक्त शरीर में शीतलता प्रदान होइत अछि। ई महीना में प्रकृति रुद्राभिषेक करैत अछि। शिव पुराणक अनुसार शिव स्वयं जल छथि। भगवान शिव संत कुमार सबके साउन महीना में के महिमा बताबऽ के क्रम में कहने छथि, हमर 3 आँखि में सँ दहिना आँखि सूर्य, बामा आँखि चंद्रमा तथा बीचक आँखि अग्नि अछि। आ हमर ई महीना सबके नाम नक्षत्रक आधार में राखल गेल अछि। साउन नक्षत्र स्वामी चंद्रमा छथि। चंद्रमा भगवान शिवक मस्तक पर शोभवान छथि। जखन सूर्य मिथुन सँ कर्कट राशि में प्रवेश करैत अछि, साउन महीना शुरू होइत अछि आ सूर्य दक्षिणायन होइत अछि। सूर्यक ताप कम तथा दिन छोट होबऽ लगैत अछि। संगहि सूर्य के ताप तथा चंद्रमा में शीतलता प्रदान कयल जाइत अछि। एहि कारणे सूर्यक कर्कट राशि एलाक कारणे वर्षा होइत अछि आ जाहिसँ शिव प्रसन्न होइत अछि। मिथिला के यदि बात कयल जाय तऽ मिथिला में बहुना स्वयं जनक जी महादेव के बहुत बड़ा भक्त छलथि। ओ कोनो काज शुरू करऽ सँ पहिने सबसँ पहिने ओ महादेव के पूजा करै छलथि। महादेव के पूजा केने बिना कोनो काज आगाँ नहि बढ़बै छलथि। आ कहल जाइ छै कि जे जनकपुर के चारू कोना पर ओ शिव के मंदिर स्थापना केने रहथि। चारू कोन मने जलेश्वर नाथ, कलानेश्वर आ हुनके स्थापित कयल अछि। तहिना सतोखर सेहो आ हुनके आ क्षीरेश्वर नाथ, 4टा मंदिर के बीच में जनकपुर रहल सेहो मान्यता रहल अछि। आ ओ चारू मंदिर के बीच में मिथिला छल या जनकपुर छल आ जनकपुर के चारू स्थान पर राजा जनक मंदिर स्थापना केने। स्वयं राम जी सबसँ बेसी किनको पूजा करै छलथि तऽ ओ शिवजी छलथि। स्वयं जानकी जी जखन राम भगवान राम के अपन पति के रूप में प्राप्ति करबाक लेल ओ पूजा करै छथि तऽ पार्वती के अर्थात गिरिजा माता वएह पार्वती छथिन। तऽ मिथिला में वर्षों या ई कही जे त्रेते कालीन सँ शिव के पूजा करबाक, शिव के भक्त में लीन होबाक परंपरा रहल अछि। आ ओहू में साउन के महत्व तऽ बुझले छै, ताहि दुआरे साउन में सब लोक प्रसन्न रहैत अछि। हँ, कोनो प्रकारसँ ओहिमे उपवास रहैत अछि। स्वाभाविक छै जे एक दिन पहिनेसँ तैयारी करऽ लगैत अछि। हम पहिले कहि देलहुँ जे सात्विक भोजन करै छथि आ दिन भरि निराहार रहै छथि। साँझमे केओ गोटे फल लै छथि, केओ गोटे भोजन करै छथि, सात्विक भोजन करै छथि। बड़ा उत्साह देखल जाइत अछि। भारतीय उपमहाद्वीपेमे एकर बहुत बेसी उत्साह छै। आब तऽ अमेरिका, रूस वगैरह सबमे सेहो लोक सब जे हमर मिथिलाञ्चलके वा भारत नेपालके लोक जे ओतऽ रहै छथि ओ सब सेहो पूजा करऽ लागल छथि। लेकिन एहिठामके कोनो शिव मन्दिर जकरा शिवालय कहै छी ओ बाँकी नहि अछि। बहुत उत्साहके संग पूजा कयल जाइत अछि। एहि महिमाके हमसब लगातार 2 दिन एहि प्रसंग केलहुँ, कारण लोकके रहै छै जे साउनमे किया करै छै, आरो महीना कयल जाइ छै। भगवान भोलेनाथके साउनेमे कयल जाइ छै तेहन नहि छै, ओ तऽ सब दिन लोक करैया। महाशिवरातिके अलगे महत्व छै, आरो समयके अलगे महत्व छै, लेकिन साउन भरि पूरा शिवालय जागल रहै छै। ओहि मने साउन शुरू होबऽसँ पहिनेसँ शिवालय सबके रंग टीप कयल जाइ छै, ओकर सफाइ कयल जाइ छै आ लोक सबके भीड़ लागल रहै छै। अगिला हफ्ता हम कपिलेश्वर नाथ गेल रही, बाप रे, एकदम जे भव्य रूपसँ सजायल छलै जनकपुर धामेके कपिलेश्वर नाथ। एकटा कपिलेश्वर नाथ मधुबनी लग सेहो अछि, मुदा हम जनकपुर धामके कपिलेश्वर नाथ कहै छी। जनकपुरोके, जनकपुरमे तऽ आओर बेसी मन्दिर सबके छै। आ शिव चौक पर शिव मन्दिर अछि, आ स्वर्गद्वार श्मशान घाटमे सेहो भोला बाबाके मन्दिर अछि। एकर बाद कपिलेश्वर नाथके चर्चा कइए देलहुँ। कुपेश्वर नाथ कुआ जनकपुर धाम 12 मे रहल, कुआमे सेहो भोला बाबाके मन्दिर अछि। एकर बाद छोट पैघ बहुत मन्दिर छै, जतऽ महिला, पुरुष, धिया पुता, वृद्ध सब पूजामे लागल रहैत अछि। आ ई उत्साह देखऽ लायक रहैत अछि। हरेक व्यक्तिके भोला बाबाके कामना होइ छै। एहिसँ 2 टा फायदा होइ छै। एकटा तऽ अहाँ भक्तिमे लागल रहै छी, भगवानके आशीर्वाद प्राप्त करैके लेल। लेकिन दोसर एकटा रहै छै जे ई समय जे छै से तनावके समय छै। व्रत केलासँ, भगवानके पूजा पाठ केलासँ तनावमे बहुत कमी अबैत छै, से अहाँ देख सकै छी। तहू दुआरे एकटा उत्सव जे छै से हमरा सबके बहुत खुशहाली अनैत अछि, प्रसन्नता अनैत अछि। आ से देख सकै छी, देखू, नया नया कपड़ा पहिरैए, नहि कपड़ा तऽ नया भेलै तऽ सफा कपड़ा पहिर कऽ, रङ्गी चङ्गी कपड़ा पहिर कऽ भोला बाबा लग जाइए। खास कऽ हरियर रङ्गके तऽ हुनकर प्रिय छै, तऽ हरियर रङ्गके तऽ साड़ी। आ मर्द सब एखन देखल गेलैए जे बहुत मर्द सब किछु हरियरो पहिर कऽ जाइ छथि, लेकिन बहुत मर्दके जे देखबै तखन भगवा कलरके कुर्ता पैजामा सेहो पहिर कऽ देखल जाइ छै आ धोती पहिर कऽ जाइ छै। आ मने जनकपुरके गंगा सागर दूधमतीसँ जल लेलक, नहि भेल कामरमे लऽ कऽ तऽ जे अथियोमे लोटोमे लऽ कऽ गेल आ बाबाके जल चढ़बैत अछि, हुनकर शिवलिंग पर जल चढ़बैत अछि। एकर फेर अलगे महत्व छै। तऽ अहाँ सब बढ़िआँ जकाँ पूजा करू, तकरा हमहूँ सब आशा करै छी। हमहूँ सब पूजामे लीन छी। कोनो ने कोनो शिवालयमे दर्शन करब, पूजा पाठ करब, हमहूँ जेबे करै छी, अहूँ सब जाइ छी। आ बाबा